जय श्री जगन्नाथ जी। आइ एकटा श्रद्धालु जे छै से पूज्य गुरुदेव के प्राकट्य स्थल में दर्शन के लेल आयल छलथि हेँ। और जेना अपना सब जनै छी जे माँ मनसा देवी के जे जतऽ भगवान के जीविता के अनुभूति भेलनि, मैया के आशीर्वाद हुनका पर सदिखन बनल रहै छनि, ओतहि श्रद्धालु आयल छलथि हेँ। और हमरा गाँव में भेटलथि तऽ जहन चर्चा पर चर्चा भेल तऽ कहलियै जे चलियौ हुनकर प्राकट्य स्थल सेहो अहाँके देखाबी और विशेष श्रद्धालु सँ जानकारी ली जे हिनका आइ गाँव में आबि कऽ केहन अनुभूति भेलनि। नमस्कार। हमरा तऽ ई चीज के अनुभव भी बहुत नाम खाली सुनने छलहुँ शंकराचार्य जी के, और दिल में बहुत इच्छा छला जे हुनका आश्रम के देखी। इएह सब लऽ कऽ आइ दुर्गा पूजा के उपलक्ष्य में आयल छलहुँ घूमे फिरे। हमरा इहो नहि पता छल जे गाँव में दुर्गा पूजा होइ छै। मेन मुद्दा हमर छला जे मनसा देवी के मंदिर के दर्शन करी आ विदा होई अपन प्रस्थान करी। हमरा भेटला, हमरा शंकराचार्य जी के कुटी देखेलक, हुनका बारे में जानकारी देलक। ई सब सुनि के काफी मन गदगद भेल। इएह सब बात कहि के अपन मोन बात समाप्त करै छी। जय मिथिला।